कतऽ जाकऽ बैसल रहै छी कि जान गेलियै नहि कोनो काम करै छै नहि काज करै छै खाली भरि दिन खाली कतऽ गेल रहियै अहाँ की जिंदगी अहाँ खराब यऽ खाय लेल आबू खाय लेल अहाँ एलियै से खाय लेल बनेबै तखन ने देब खाय लेल हँ खाय लेल तऽ चलि एलियै आ घरमे की छै नहि छै से कोइ पूछै हमरा एखन छियै तऽ खाना नहि बनेलियै कतऽसँ बनेबै घरमे आइ करै कथी छै करते रहै छै अहाँ भरि दिन हैं आँय हम की करै छियै से अहाँ पूछै छियै अहाँ की करैत रहै छियै हमरा बारेमे ज्यादा जानकारी राखै सएह तऽ छी कहै छी अहाँ कतहु काम काज करबै से तऽ हैत नहि आ हँ। खाय लेल चलि आबै छियै मुँह उठा कऽ नहि करबै हँ? नहि करबै नहि नहि करबै करबै तऽ मोन कतऽसँ लगै छै खायब? हमरा। कतऽसँ? बुझलियै? तऽ नहि छै के देतै? खेनाइ। के देतै अपन घर परिवार छोड़ि कऽ परदेश हँ कमा तऽ के घर लेल, परिवार छोड़ि हैं? कऽ परदेश नहि कमायल जेतै देखियौ हम काम करै वला ने गाँवोमे कते काम करै छी ये बुझलहुँ परदेश में जाइ छै ने खाली ऐसा- परदेसे में छै काम राखल ने गाँव में तऽ कामे नहि छै हाँ, तऽ देखियौ गाँवमे ने एकरा देख- बेटा गाँव में कते कमाइ छै हाँ तऽ ओहिके लेल पूंजी चाही हाँ, पूंजी चाही ओ कोन पूंजी करै छै यौ नौकरी करै छै कोन पूंजी ओकरा माय बाप देने छै हाँ अहाँ बुझलियै अहाँ बुझै छियै कि गाँव घरके घूमै छै हम गाँव घरमे घूमै छै हम हमरा नहि पता रहत हाँ तऽ अहाँ ज्यादा बुझै छियै ने तऽ ठीक छै अहाँ तक बुझैत रहू आ घरमे हड़ताल भऽ गेल खेनाइके ठीक मतलब छै नहि ने देबै बनेबे नहि करबै तऽ देब कतऽसँ तऽ नहि जे कि छै बनेबै ने घरमे तहन बोरिया बिस्तर लिअ नैहर चलि जाउ किया चलि चलि जायब नहि नैहर किया चलि जायब नैहर नहि जायब जखन ठीक छै ने अहाँ अहाँके रहलासँ तऽ सुखे नहि यऽ हमरा तऽ नहि तऽ रहि कऽ कथी करबै हँ किया जायब नैहर नहि जायब नैहर नहि ठीक छै नहि ने जेबै ने तऽ चुप रहू चुप बुझलियै? कते चुप हँ? रहब, हँ? अहाँके पप्पा के क्या बात कहलहुँ अहूँके कहलहुँ जे नहि होइए तऽ किछु रुपया चला दिअ हेबै, बाद हमर मे दऽ पापा देब तऽ गाछ छै ने ए, बिजनेस हँ? करऽ के लेल सएह रुपैआ कहै छी। चाही, रोकड़ा बिजनेस चाही। करी तऽ अपन बाप वला जे सम्पत्ति यऽ, ओ, सम्पत्ति तऽ की सबके करब? से सम्पत्ति बेच लिअ। जते सम्पत्ति हँ? नहि छै हँ 5 बेच कट्ठा लिअ। जमीन छै ओकरा नहि बेच ये दिअ सम्पत्ति तहन तऽ एतेक अहाँके मोन चढ़ल यऽ आ सम्पत्ति रहितै तखन कतेक मोन हँ। चढ़ल रहितै ये तऽ मोनो नहि चढ़ाओ सएह मोनो नहि तऽ, चढ़ाओ मोन चढ़ाउ चढ़ाउ मोन छुछे कऽ आ भूखल रहू ठीक छै भूखले ने? रहबै आ नहि तऽ तखन जे मोन नहि जाइ से छै कऽ कतौ देब। काम काज करै लेल अहाँ से नहि हैत तऽ ए, ठीक छै ने बहुत तखन बात नहि करऽ कहब जे लगबो मम्मी बहुत हमर बात बात करऽ नहि लगबो मानलक बुझल निकम्मा जरूर छियै लेकिन अथी हँ नहि तऽ छियै ओ बात जे करऽ लागल मन से कमाए कऽ नहि तऽ भूखले रहब नहि मरि जा भूखले हँ मरि जो तू मरि जो बुझले हम नहि मरऽ वाला छी हँ तू बुझले मरमो बुझले ने जतेक हमरा तू तू जे अथी बना करै कऽ छै नहि ने देबै दुख तकलीफ दै छै ने तऽ नीक नहि हेतौ हमर मनसा कोढ़िया ठीक छै ने हम दै छियौ कि तू दै छै हमरा हम कथी के दुख दै छियौ तोहर फर्ज नहि छौ जे खाना बना के समय फर्ज पर छै देबऽ तोहर फर्ज नहि छौ जे बहु पानि कऽ कमा कऽ दैनी बहु चोरि कऽ आनि कऽ के तब देबो लेकिन ओहन बहु होबऽ चाही हँ बुझले? तहन तू हँ? ओहन से नहि छीही हँ, तू तऽ तऽ हम आरती उतारबो से बुझले गे, ने तोरा आरती के हमरा शौक हँ नहि तऽ हमरो नहि यऽ कोनो नहि यऽ बुझले ने ये, शौक ड्रामा नहि कर बुझले ड्रामा आइ हमर नहि माय कर। बाप रहैत ड्रामा ने करै ताइ छी। हमर ई दिन हँ, नहि ड्रामा तऽ तू करै छह तू आगे बुझल बात ने तू हमरा कतौ के नहि छोड़ल नहि सर लग नहि कुटुम्ब लग कतौ के नहि तू हमरा छोड़ले हैं हाँ? जे जे अबै छै तेकरा जे छै हमरा जे छै तऽ 10 टा बार कहबै मे कहि ने दै कहबै छी ने हैं? तऽ निकम्मा की छै कहबै? हैं? निकम्मा छै छी ने तोरा हम एक साथ निकलियो हरो मनसा जो कतौ काम करग हँ से तोरा से नहि गेल होइ छौ हँ चलि जाइ चलि जाइ छी बुढ़िया बिस्तर कऽ दे हम चलि जाय ई कहलकै जे तोहर बात मानबो हम तऽ खा ले किछो नहि मानबो हम दऽ देलकै बना कऽ नहि देबा तऽ नहि दे नहि देबा तऽ नहि दे गे दे ठीक छै ठीक छै हमर गुजारा तऽ चलि जेतै बुझले हमर गुजारा चलि जेतै लेकिन अपन टेंशन नहि ले हमरो गुजारा चलि जेतै हरौ ककरो घर लाज जाकऽ नहि बर्तन लगै छौ। बासन धोइ देबै ने तैयो भरि पेट भरि कऽ कपड़ा लत्ता देबे करतै बुझले ने आओर के चाही ए, बोध बात करऽ आओर लगबो, चाही कपार फोड़ देबो। तोरा पर मे छियौ तऽ नहि कान मे या नहि गर्दन मे या नहि किछो नहि शौखे बुझले जरतौ, ने? बुझले। तहन तोरो शौख जारि देबै ने हमर शौख हँ तोहर पता शौख। चलि जेतौ हँ, समय पता चलि बतेतौ जेतै। बुझले समय बड़ तऽ जे तोहर फट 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 बजै हँ, छै तऽ ने तू देखी ने आ तोहर 10 टा समय मौगी लगमे जे केहन पट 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 पटाइत रहै छै ठोर से सब पत पत नहि पता 10 टा पता मौगी लगमे कहिए नहि कहिए फुलाही काकी जे आयल लाज लागै छौ लाज लागै छौ लाज लागै मार देलक। विक्रम भैया के लऽ जेबै मुँह लगा आगे तऽ सही हेतै। भैया हो छौ हँ विक्रम भैया घर पर है हँ घरे पर चल जेतै कतऽ यौ जेतै कतऽ घर पर छै आ भरि दिन रहै छै मौगिया जकाँ ओम्हर ओम्हर मौगिया करै छै बस जकाँ। भऽ गेल एना घर वाली भऽ के जेना कहबै तऽ आ घर ने वाली भऽ कऽ कहबै भैया ने बौआ हँ हो भैया के जे हम कहै छियै देह हमर जरैया बुझलहुँ पता। आ यौ ककरो घरमे खाना नहि बनल हेतै हँ? किया नहि बनल हेतै? हमरा घरमे खाना नहि बनलै हँ बुझलहुँ खाना नहि बनल कोई टेंशन नहि भौजी आइ ओना हम भोजे करे वाला आइ तऽ एक दिन हम भैया, भऽ जे तोरा खुआ लग देबै आयल से की भऽ जेतै गे, हँ अबै छौ फोन बजै छौ हौ। देख ले हँ बाजू कहलियै कि आइ एलईडी खरीद रहल छी बुझला हँ। से कनि चलऽ तऽ बाइक तू चलैया हम पीछे बैठ के कनि एलईडी पकड़ि कऽ आनू। हँ हँ तऽ बाजार जाउ से ने अहाँके एलईडी पकड़ि कऽ आनि देत ककरो किछु कऽ देतै धान कुटा कऽ आनि देतै केहन बात ककरो चूड़ा बजै कुटा कऽ आनि देतै तऽ केओ देतै एक पेट खाय लेल अपन समाज पेट मे भरि एक लेबै दोसर के मदद करऽ भरि आ लेबै एक बात बता भौजी एहन जे बात जिगरा करै दोस्त छियै, छै अहाँके हमर। कोनो सामान आने के होत एगो हम बात नहि अहाँ आनब। कहू सामान आनैके बात नहि छै कतहु काम काज करतै से नहि यौ हँ अहूँ सब तऽ छियै कमाइए खटा कऽ एलईडी लै छियै हँ आ टीवी लै छियै वीसीआर लै हँ, छियै तऽ ई तऽ सही बात आ ई काम काज करतै से नहि हेतै एकरा करबे करतै भैया के जब ओहन काम काज भेटतै तऽ करबे करतै। कहिया करतै ता तक की खेतै? पेट में मूड़ी लऽ कऽ मरि ए जेतै। देखली हमर दोस्त हाँ? हमर दर्द दर्द बुझै छै, लेकिन तू दोस्ते हैं? दोस्त तो दोस्त के कहे ने काम करबै के छै, एगो मिठगर मिठगर बात कहै छै। केहन बात केहन बजै बात छै? बजै केहन बात ई जरूरी है? हाँ? मिठगर कहीं बात अरे बता। एनाहिते जे छै दोस्ती में दरार करऽ चाहै दोस्ती छै में दरार और करऽ कह दै चाहै छियै छियै। राति हमरे ओतऽ पार्टी है, वएह खुशी में आ यौ भला सुनू, पार्टी राति के हम कहै हाँ। छियै जे खुआ देबै, पार्टी पार्टी भोज भोज करै छियै, ए, ओएह खेने पेट भरि कैला जेतै? हाँ? गए तोरो ले देतौ। नहीं, भोज करे तऽ सब रंग ने दिन पुरखे देते हमर तू दोस्त। खो गो, तू बुझले? सब थूक हैं? चाट गो, ठीक छै? दोस्त तू थूक कथी चाट के हेतै गो। आइ? ओ 36,000 के एलईडी खरीदलियै, बुझलह? बाप रे बाप। हमारा के तऽ टोला में ककरो नहीं हेतै। और कहबह तऽ ई हमर ससुर देलकै। आ यौ अहूँ सब चला, उचित बात देखी कहबै। घी के फुलाही हाँ, ससुर तू देलकै। देखियो मनसा, तू मुँह छै, कान छै, हौ, कमाइ छै, धमाइ देलकै छै। हन, आब बुझा हाँ, बदला तोरा देलकै। ए हाँ? हाँ। तोरा कथी पर में दत्तो? तोरा से मुँहे लगलै तऽ से वाला बात तोरा नहि। से मुँहे लगलै। हमरा साली के नहि बियाह भेल रहै, हाँ। तऽ हम गछने रहियै कि हम सारू के बाइक देबै, बुझलह? तोरे तऽ हम- घर में हमरो बियाह भऽ जाए हैं? जन चल करा चल दियौ, तोरा बाइक जँ कोनो यो साइड देबै, एगो और करा बाइक चलो देबै। चलो एगो और करा भौजी देबै, जाउ ने। आबै छी तऽ बात करै छी। हमरा काटि दे ने नहि भौजी, अब एकरो बात खाना बनाबऽ पड़तै की? भौजी अहूँ आबि जायब, हमरा बनबै नहि किया जरूरी पड़तै? यऽ। अहाँके खानामे सर मरे पारा माछ मरे। ये बात नहि बजै। कियो मरे, ठीक छै?